जय माता दी। हम अहाँ सबके अपन मिथिला खानामे स्वागत करै छी। और आइ हम बना रहल छी मड़ुआ आटाके रोटी, जे बहुत ही हेल्दी होइ छै। तऽ देखियौ, मड़ुआ आटाके रोटी बनबैके लेल हम 2 कटोरी पानि लेलियै, जेकरा अच्छी तरह उबाल आबै देलियै। ओहिमे हम 2 चम्मच घी डालि देलियै। अहाँके इच्छा अछि घी डालू नहि डालू, कोइ बात नहि है, अहाँ अपन इच्छानुसार करू। और वएह कटोरीसँ हम 2 कटोरी आटा डालि लेलियै। आब एकरा हम अच्छी तरह से मिला लै छियै, यानी रान्हि लै छियै। जेना अहाँ चावलके आटा रान्है छी वएह ढङ्गके अहाँ इहो आटाके रान्हि सकै छी। आर ई रोटी अहाँके एते सॉफ्ट, एते मुलायम रोटी लागत खाइमे जे 2 गो रोटी खाइके जगह पर अहाँ 5 गो रोटी खाइके लेल मजबूर भऽ जायब। तऽ ई बहुत ही हेल्दी होइ छै रेसिपी, बहुत ही हेल्दी होइ छै रेसिपी। आर वेट लॉस यानी वजन घटबैमे भी अहाँके ई रोटी बहुत मदद करत। तऽ देखियौ, ठण्डा गेलै। आब एकरा हम अच्छी तरह से सानि लै छियै। अहाँके अगर गीला अछि तऽ थोड़ा सा सूखा आटा डालि दियौ, अगर पानिके जरूरी है तऽ थोड़ा सा पानि डालि दियौ। एहिमे थोड़ा सा हम घी आओर डालि दै छियै, ताहिसँ आओर अच्छा टेस्ट आबि जेतै, स्वाद आबि जेतै। ई आटाके रोटी लोक आब शौक से खाइ छै, लेकिन पहिलेके जमानामे ई आटाके रोटी लोक बहुत मजबूरीमे खाइ छलै। तऽ अहाँ सब ई रोटी अवश्य बनाके खाइ जाउ। आओर देखियौ, हल्का सा हमर आटा गीला भऽ गेलै, तऽ ओहिमे हम थोड़ा सा सूखा आटा डालि देलियै आओर एकरा सानि लै छियै। तऽ ई आटा सानि लेलियै। आब जेहन अहाँके मोटा बनबैके है, पतला बनबैके है, अपना अनुसार लोइ बना लिअ आओर रोटी बनाउ। तऽ ई देखियौ, छोटा छोटा हम लोइ बनेली। आओर सूखा परथनके लेल हम वएह मड़ुआके आटा ही राखि लेलियै। आब गोली बनाके अहाँ एकरा जेहन आकारमे रोटी बनबै लेल चाहै छी ओहन बना लिअ। तऽ रोटी तऽ गोल ही होइ छै, तऽ हम गोल गोल बनबै छी। आ ई रोटी अहाँके हमरा सबके इम्हर मिथिलामे झींगा माछके साथ अवश्य बनाके खाइ जे जाइ है, या फिर आलूके दमके साथ, कोइ भी चीजके साथ बहुत अच्छा लागत। लेकिन प्याजके चटनी, लहसुनके चटनी, एहि सबके साथ ई रोटी बनाके खाउ तऽ बहुत अच्छा लागत। तऽ एकरा हल्का हाथ से अहाँ बेलब, गेहूँ आटा जैसन जोर जोर से बेलबै तऽ फिर रोटी अच्छा नहि बेलायत, टूटि जायत। तऽ देखियौ, छोटा छोटा पतला पतला हम रोटी बना लेलियै। आब एकरा हम सेक लेबै। अहाँ एकरा सेक लिअ, मन अछि तऽ घी भी डालि दियौ, एहनो सेक सकै छी, अहाँ अपना अनुसार सेक सकै छी। तऽ रोटी हमर एते टेस्ट स्वादिष्ट बनल है और मुलायम बनल है आ फूलल फूलल। देखियौ कते सुन्दर फूलल फूलल रोटी बनल है। एहि ढङ्गके रोटी अहाँ सब अवश्य बनबै जे जाउ। अगर ई रोटीके रेसिपी अच्छा लागत तऽ हमर मिथिला खानाके लाइक शेयर सब्सक्राइब अवश्य करै जे जायब। तऽ देखियौ, दोनो साइड से कते सुन्दर फूलके तैयार अछि रोटी। एकरा हम आगि पर भी सेक सकै छियै, अहाँ कपड़ाके सहायता से भी सेक सकै छी। अगर बच्चा सब नहि खाइ है तऽ मड़ुआ आटाके इडली भी बनाके अहाँ खिया सकै छी, उत्पम बनाके खिया सकै छी। बहुत सारा रेसिपी होइ छै, से अहाँ बनाके बच्चा सबके खिला सकै छियै। तऽ हम एहिके मड़ुआ आटाके इडलीके रेसिपी भी हम डालने छी। और देखियौ, आगि पर भी हम सेक लेलियै, बहुत अच्छा फूलल फूलल तैयार भेलै रोटी। और इजी से ई रोटी बनके तैयार भऽ जाइ छै, कोइ झंझट नहि। देखियौ, सारा हम बना लेलियै। और आटा के अहाँ फ्रिजमे राखि लिअ, जखन खाइके मोन अछि तखन गरम गरम बनाउ आओर खाउ। तऽ हम देखियौ कते सॉफ्ट मुलायम बनाके तैयार केलियै ई रोटी। आब चलू जल्दी जल्दी फटाफट रोटी सब्जी जाइ छी खाइके लेल। अहूँ सब खाइ जे जाउ, अहूँ सब बनबै जे जाउ। देखै छियै मुट्ठीमे बन्हा रहल है रोटी। और ई रोटी के साथ हम आलू और सोयाबीन के सब्जी बनेलियै, साथ में अचार, हरी मिर्च और प्याज। एहिके साथ ई रोटी खाइमे बहुत ही स्वादिष्ट लागत। लिअ अहाँ सब खाइ जे जाउ, हमहूँ जाइ छी खाइ लेल। Bye bye.